बहुत कमे देखलियनि हँ। हमरा सबके ग्रामीणमे कोनो भी फैसला नहि होइए। सबसँ पहिले सरपञ्चके काज ई होइ छै जे कोनो भी पञ्च जे होइ छै ओकर काज छै निर्णय केनाइ, लेकिन निर्णय एकटा हमरा गाममे सफल नहि भेल हँ। हमसब तऽ कहियो सरपञ्चके देखबो नहि केलियै। बढ़िआँ। नमस्कार, हम बौआ कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। तऽ अपने सबके एखन हम स्वागत कऽ रहल छी घंघोडिया प्रखंड के विशनपुर पंचायत के गाराटोल गाँवसँ। आ गाराटोल गाँवमे वर्तमानमे जे सरपञ्च जे छै ओ कतेक काज केलखिन हेँ, एहिके लऽ कऽ हमसब बातचीत आइ करब। युवा सङ्ग सङ्ग बुजुर्ग हमरा सब सङ्गे छथि। नाम की छी? दयानाथ झा। तऽ एतऽ जे सरपञ्च छथि ओ अहाँ सबके काज करै छथि? करै छथि कम कम। तऽ जहन काज होइ छै तहन गाँवमे आबै छथि या अहाँ सब जाइ छियनि हुनका लग? हमसब जाइ छी। तऽ ओसब भेँट होइ छथि? हँ, होइ छथि। अपनेके नाम की छियै? मोहनदेव झा। तऽ सरपञ्च जे एखन छथि अहाँ सबके पंचायतके, ई अहाँ सबके भेँट होइ छथि? कखनो कखनो होइ छथि। कखनो कखनो होइ छथि। तऽ जँ गाममे काज कोनो होइ छै तऽ ओ आबै छथि? नहि अबै छथि। अहाँ सब जाइ छियै ताहिके बाद आबै छथि कि तहनो लेट कऽ कऽ? जाइ छी तखन ओ अबै छथि, नहि तऽ नहियो अबै छथि। नहियो अबै छथि। अहाँके नाम की छियै? शुभराम झा। तऽ की जे एखन जे सरपञ्च छथि एहि पंचायतके, ओ अपने सब लग एहि गाँव तक आबै छथि? अबै छथि, जखन जरूरी एहन हेतै तऽ नहियो अबै छथि ओ। नहियो आबै छथि। तऽ जो काज कोनो पड़ैत हेतै गाँवमे घरमे, जे सरपञ्चके काज छै ओ एकटा जो कोइ जाइ छथि तखन अबै छथि ओ। आबै छथि। अपनेके नाम की छै? पंकज मिश्रा। तऽ जे सरपञ्च जे छथि पंचायतके, से अपना सब लग तऽ आबै छथि? नहि, हम तऽ बहुत कमे देखलियनि हँ। हमरा सबके ग्रामीणमे कोनो भी फैसला नहि होइए। सबसँ पहिले सरपञ्चके काज ई होइ छै जे कोनो भी पञ्च जे होइ छै ओकर काज छै निर्णय केनाइ, लेकिन निर्णय एकटा हमरा गाममे सफल नहि भेल हँ। हमसब तऽ कहियो सरपञ्चके देखबो नहि केलियै बढ़िआँ जकाँ। हँ, एकटा रोड हमसब बनेलहुँ ग्रामीणमे, ओहिमे कहियो काल अयलथि, सेहो हुनका मशीन छै ताहि दुआरे अयलथि, ओना नहि अबै छथि ओ। जो कोनो सरपञ्चके जे काज होइ छै गाँव घरमे, जो कही तऽ हर ठमन कतहु बाँस गाछ वृक्ष ओहि सब लए मारि भऽ जाइ छै, आ ओहि जे निदान छै आओर ओहिके जे निष्पाद विपक्ष या पक्ष जे कोनो बात छै, ओहिके लेल पञ्चके या सरपञ्चके बजायल जाइ छै। ओहन स्थितिमे आबै छथि कि ओहनो स्थितिमे ओ अपन टाइम भेलाके बादे अबै छथि? नहि, ओहो स्थितिमे नहिए अबै छथि। ओ ग्रामीण लेवलपर हमर सबके ग्रामीण छथिन अहाँके जे बुजुर्ग छथि या के बुजुर्ग छथि, आओर बहुत गामके जे छै हमहूँसब लड़का सब छथि, युवा वर्ग छथि, सब मिलिकऽ डिसीजन करैके कोशिश करै छी, लेकिन एखनो तक ग्रामीणो लेवलपर नहि भऽ पबैए। अपन सरपञ्च साहेब तऽ कहियो हमरा सबके दर्शनो नहि देलथि हँ। अहाँके नाम की छै? गौरव कुमार। तऽ एखन जे सरपञ्च अहाँ पंचायतके छथि, आ कि ओ सरपञ्च अहाँ सबके आबै छथि? यौ, हमसब तऽ ठीकसँ जे बहुत युवा वर्ग छनि जे सरपञ्चके चिन्हतो नहि छथिन, किएकि हुनका कहियो देखेले नहि गेला गाँवमे। तऽ गाँवमे आइ तक अहाँ सबके कहियो नहि 5 सालमे देखेलथि हँ? हमसब तऽ नहि परिचित छी सरपञ्च। जते युवा छथि ओहिमे बहुत मैक्सिमम आदमी जे छै हुनकासँ परिचितो नहि छथि। भऽ सकैए सुनने रहियै जे रस्ता बनैत रहनि, ओहिमे हुनकर पर्सनल स्वार्थ रहनि कि हुनकर मशीन चलैत रहनि आओर हुनकर किछु लेबर रहनि, तऽ अपन कमीशनके लेल ओ शायद आयल छलथि। तऽ बाँकी ओ अपन चेहरो नहि देखबै छथि। बाँकी हमरा सबके तऽ सरपञ्चके कोनो बुझाइए जे कि पर्पस पड़बो कयल हैत, तैयो ओ हमरा सबके नहि देखेलथि हँ। तऽ हुनकर कोनो एहन काज छै जे एहि गाँवमे आबि कऽ ओ केने हेता? हमरा तऽ नहि, बहुत सारा प्रॉब्लम, बहुत सारा समस्या छै गाममे, लेकिन शायद कोनो समस्याके निष्पादित कऽ दैतथि सही तरीकासँ। तऽ ओ तऽ अबिते नहि छथि, तऽ कतऽसँ निष्पादन करतै? आओर अबितो छथि तऽ अपन रोड कॉन्ट्रैक्ट, अपन मशीनके देखै लए, अपन लेबरके देखैके लेल। नहि तऽ ओ तऽ हुनकर अपन स्वार्थ छनि, ओहि काजसँ ओ अबैत हेता। एना काज मने जो ग्रामीणोके तऽ किछु हुनकासँ, हुनका जे सरपञ्च बनायल गेलनि तऽ हुनकासँ किछु स्वार्थ हेतनि तखने ने सरपञ्च बनायल गेलनि। जखन ग्रामीणोके स्वार्थ नहि पूरा हेतै, जे सम पंचायतके जे जनता छै तकर स्वार्थ नहि पूरा हेतै, तऽ हुनका सरपञ्च बनाकऽ कोन फायदा? तहन तऽ एकटा कोनो नया डिसीजन लेल जाय, नया सिरासँ शुरुआत कयल जाय, जे हमरा सबके जनगणके बीचमे आबैत पहुँचथि, हमर सबके बात सुनथि, हमर समस्या निष्पादित करथि। निश्चित। अपनेके नाम की छै? बासुकी नाथ। कि अपने जे छै सरपञ्चसँ कोनो काज भेलै तऽ भेल आइ तक? नहि, हमरा नहि रहै जरूरी पड़ल हँ सरपञ्चके। ओना हम रोडे टामे देखलियनि हँ जे अपन अबै छथि, कहबे केलथि पंकज भाइजी कि जे हुनकर मशीन रहै छै या ओ अपन काज करै लए। हमरा सबके एहिसँ कोनो मतलब नहि यऽ। हमरा सबके कोनो काज पड़ै छै तऽ ओ एलथि हँ कि नहि एलथि, हमरा नहि पता यऽ, हम नहि रहै छी गाममे। तऽ अहाँ हुनका देखलियै ने 5 सालमे कहियो? 5 सालमे हम देखलियै हँ, रास्ता बनै छै ताहिमे छलखिन। ताहिमे छलखिन। आओर एना कोनो नहि, आओर हम ओहन काजमे नहि देखलियनि हुनका। एकटा सरपञ्चके होइ छै जे कोनो चीज होइ छै तऽ अबथि, किनको नहि, सरपञ्चे टा नहि, जे एकटा मुखिया प्रत्याशी छथि ओ आब रोड बनेलथि हँ, जे बनेलथि हँ, बाँकी हमसब नहि देखलियनि हँ किनको। ओ मशीनके लेल अपन अबैत हेतथि, अबैत हेतथि। बाँकी कोनो काजके लेल जे छै हमरा सबके दिक्कते रहैए सब किछुके। रोडके लेल 6 सालमे बनल हँ, लेकिन बनेलथि हँ मुखिया जी। बाँकी आओर हमसब नहि कहि सकै छी किछु। अहाँ सबसँ एकटा आग्रह, जे केओ हमर ई फेसबुक पर देखैत आयब हुनकासँ आग्रह कि हमर फेसबुक पेजके लाइक कऽ देबै, सङ्गे जे यूट्यूब पर देखैत आयब हुनका सबसँ आग्रह कि हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करैत रहब। तऽ इएहके सङ्ग हम बौआ का, मिथिला समाचार टीवी।